हम पूनम झा अहाँ सबके अपन यूट्यूब चैनल पूनम मैथिलानी पर स्वागत करै छी। आइ हम तुषारी के मंत्र लऽ कऽ एलहुँ हेँ। तुषारी में 3 दिस पूजल जाइ छै, पूर्व दिस और दक्षिण दिस और उत्तर दिस। पूर्व दिस के अरिपन पर पूजा के मंत्र हम सुना रहल छी, सुनै जाइ जाउ। सबसँ पहिले पूर्वे दिस पूजल जाइ छै, तखन दक्षिण दिस और तकर बाद उत्तर दिस। पूर्व दिसक अरिपन पर पूजाक मंत्र। तुष तुषारी जन्म कियारी छत्ताधारी मंडप पूजू पूजू रे माघ तुषारी, सेवक धिया मधु माधव स संसारक सार, सोतिक घर जन्म लिअ ब्राह्मणक घर बनि दिअ, सौतिन चरिया नमस्तुते नमस्तुते नमस्तुते। ई 3 बेर पढ़ल जाइ छै ई मंत्र और पूजल जाइ छै। दक्षिण दिशक अरिपन पर पूजाक मंत्र। अत्थल पूजू पत्थल पूजू पूजू रे माघ तुषारी, सेवक धिया मधु माधव स संसारक सार, सोतिक घर जन्म लिअ ब्राह्मणक घर बान्हि दिअ, सौतिन चरिया नमस्तुते नमस्तुते नमस्तुते। 3 बेर ई मंत्र सब पढ़ल जाइ छै और पूजल जाइ छै। उत्तर दिशक अरिपन पर पूजाक मंत्र। घाट निपू पाट पहिरू साँझ सहित राज भोगू साई घोड़ा मय दोला, सौतिन चरिया नमस्तुते नमस्तुते नमस्तुते। 3 बेर पढ़ि कऽ और पूजा कयल जाइ छै। धन्यवाद।